हमरा नहि मन होइए कि हमरो नैहरा नैहरा यऽ नैहरा जैती अयती, चाहे बहिन ओतऽ जैती, बहिन हमरा ओतऽ अयती। मायके सास एते नटिन किया होइ छै ककरो? तोहर तऽ ककरो सासे छै, भौजीके नहि जाय दै छै। आ पाइ नहि रखलै तऽ काल भऽ गेल हमरा लेल। ऐसे नीक तऽ तो हमरा झाड़ कुआके मार देने रहिते, बाबू बैठ खनके हमरा गाड़ देने रहिते, लेकिन एहि घरमे बियाह नहि होइत हमर। जँ पाइ नहि रहौ तऽ गछबे नहि करितै। तोरा सबके बुझल रहौ कि कनि कनि पाइ तू बियाहके बाद राख लेबही आ तोरा बेटीके नहि जाय देतौ, नहि आबऽ देतौ। ओतबे नहि, आब हमरा धिया पुता नहि होइए, ताहूके उलन दैए। कह ने, कहैए 4 साल बियाहके भऽ गेलौ, एखन तक धिया पुता नहि होइ छौ तोरा। सबसँ पहिने पाइ मांगो, ककरोसँ कर्ज लेके दऽ दही मायके, नहि तऽ पाइ जे नहि देबही तऽ कहियो हमरा एहि घरसँ हमर अर्थी उठि जेतौ बहुत जल्दी। की बुझैयै, की समझैयै ककरा जकर कथी होइ छै? कोन रामायण पढ़ै छियै? राखै छी गोर। कोन रामायण होइ छै? कतऽ के रामायण करै छी गे? कतऽ? कतऽ कोन यार भतार के बतियाइ छै हे? आँय? बतियाब ककरो? तऽ ककरा से बात करै छी? हमर बेटा तऽ गामे मे है, तू ककरा से बतियाइ छी गे? मायके आँय? फोन केने चलिए। 10,000 20,000 रुपैआ दै ला तोरा बाप माय के औकात नहि छौ, उपाय नहि छौ, आ बेटी जनमा के हमरा कपार पर धऽ देलकौ बिलटुनिया। आँय? माय ककरो काम काज देला से- करै नहि छ, आ भरि दिन खा कऽ पड़ल रहै छ। तोहर काम काज हम कऽ कऽ देबौ। एकोटा काज हिनका करऽ दै छियनि? सब पहिले बाप के कही जे हमर लेल हा पाइ जे कबूलने छौ से दऽ जेतौ। बाल बच्चा बजर खसो, कहली एगो पोता पोती भऽ जायत मन बहलत, सेहो एकरा बाल बच्चा नहि होय। कहाँ के रक्षिनिया हमरा उठा कऽ दऽ देलक कश्मीरिया? एहिमे हमर कोन गलती छै? नहि होइ तऽ छै। नहि छौ गलती तऽ किया माय बाप पैदा कऽ कऽ हमरा दुआरि पर धऽ देलकौ गै? किया धऽ देलकौ? अही ला इएह दिन देखै ला लोक बेटी के बियाह होइ छै, दुरागमन रागमन होइ छै, आन जान होइ छै, आ कि एगो पाइ कारण तोरा हम नैहरा मे छियौ, ससुरा मे बैठे ने नैहर छोड़े ने छियौ। हमर भाई बाप तऽ एबे करै छै, हिन जा ही नहि दै छथिन तऽ हम की? तऽ हमरा रखने किया छौ? हम ओहिना केलियै, सूद पर रुपैआ उठा कऽ जे हम बियाह मे केलियै से के देतै? तोहर बाप देतौ? घरवाला ओतबे कमाइ छौ जे घर चलै छौ, तऽ हम कतऽ से सधेबै? जते औकात रही माय देबे कलकी हमर माय बाप, आब कतऽ तऽ किया कबूलकौ बिल्टुआ, बिल्टुनिया, भिख मंगनिया? किया हमरा कबूल केलकौ? किया ने माय बाप के फोन करै छी जे हमरा देतौ? हम कतऽ से सूदी रुपैआ सधायब गे? कहै छी माय, कहै छी पाइ नहि छै। तऽ नहि छौ तऽ जनमेलकौ किया भिख मंगा? किया गछलकौ? किया कबूल केलकौ? जे भरोसे हम सूदी पर रुपैआ उठा लेलियै, हमर बेटा से कमाइया जे हम सधायब गे किचनिया के बेटी? कथी के जनै छी? हँ? घिसिया कऽ हम तोरा, चल उठ, चल उठ, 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 बिल्टुआ के जनमल भिख मंगनी के जनमल बिल्टुआ बेटी, भिख मंगक बेटी, हमरा हैरान भीख मंगा देलक। हमर कोन गलती छै? नहि, तऽ जेतौ। जल्दी पाइ। हमर जल्दी। कही बाप, भीख मंगक बेटी, बिल्टुनिया बेटी। खाद छीटे छीटे तऽ हम तबाह भऽ गेली। एक तऽ भूख लागल है, खानो लऽ कऽ ई मौगिया नहि आयल है। जाइ छी पहिले आब। ऐसे नीक तऽ मैं हमरा जहर माउर दऽ देने रहिती, ताकि न ओकरा ओकरा नसीब में बेटी रहिती आ न कोई शौक श्रद्धा ओकर जेती आ न हमरा एते दुख होते घर में। सएह चैत में हमरा शौक श्रद्धा तऽ जरल से जरे गेल, खनाइयो पर आफत भऽ गेल। कोन एहन पाप लिखलै कि हमर माय बाप दहेज के पाइ किछु राख लेलकै? जेकरा माय बाप के पाइ नहि रहतै कि ओकरा बेटी के बियाह नहि भऽ सकै छै? भगवान सब किछु नीक लिखलो एहि दुनिया में, लेकिन बेटी के पाछू दहेज किया मोटरी बन के ला देलहुँ? कि जब तक बेटी रहते ओकरा पाछू दहेज के मोटरी हुए के चाही। जो दहेज के मोटरी के औकात माय बाप के नहीं दी छो तो बेटी नहीं दियो। हमरा घर में बुझाए डेली फिर की भेलिए? ई हमर घर है कि ड्रामा घर है? ई सब खाली अहाँ के चाइल है, बुझली ना? ड्रामा हमरा घर में जे डेली डेली करबाबै छी। कम से कम अहाँ हमर घर वाला छी, अहाँ तऽ हमर दुख बुझू। हम अहाँ के दुख बुझू आ हमर दुख तोहर माय बाप नहीं बुझे? आय कहै छै मर्द अगर लोथ लागल औरत के नसीब में भऽ जाइ छै तऽ ओ औरत दुख काट के मन कऽ के ककरो बर्तन कऽ के कौला कऽ के ओकरा पर समय काटि लै छै। ककरो देला से कोई बेटी वाला के देला से बेटा हम बेटा वाला अमीर भऽ जाइ छै। देखै छी फैट धसा दे अखनी जो खेला ला। यहाँ भरि दिन खटै छी आ बैठ कऽ कनै है। माय बाप होते हने जे पैसा कहीं का नहीं देलकौ हन। भूख से हमरा हालत खराब है। हाँ यो वीडियो देखिए कतऽ चलल जाइ छी आ ओ हर चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झटसन मैथिली नाटक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलबा आ बेल आइकन की दबा देबा ताकि कोई भी वीडियो हमर सबके सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। नमस्कार।